नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मंत्री सिंह पदीय मर्यादा विपरीत धक्का मुखी आ गाली गलौज में उतरल मुख्य प्रसंग सँ प्रदेश 2 में पुनः एक गोटे मंत्री अपन पदीय मर्यादा विपरीत धक्का मुखी आ गाली गलौज में उतरल छनि। प्रदेश 2 के महिला तथा बाल विकास मंत्री वीरेंद्र सिंह गाली गलौज में उतरल वीडियो सार्वजनिक भेल अछि। मंगल दिन काठमांडू स्थित नेपाली कांग्रेस के पार्टी कार्यालय सानेपा में मंत्री सिंह बरहतवा नगरपालिका वार्ड नंबर 4 हजरिया के वार्ड अध्यक्ष लखीन्द्र महतो बीच अपशब्द गाली गलौज संगे धक्का मुक्की भेल वीडियो अखन सामाजिक संचार में वायरल भेल अछि। वायरल भ रहल एहि वीडियो में किछु व्यक्ति मंत्री सिंह के मंत्री भ के एना नहीं बाजऽ आ एना नहीं कर आग्रह कहि रहल छनि, मुदा मंत्री सिंह अपने बर्दाश्त कर नहीं सकब कहैत गाली गलौज कहि रहल देखल गेल अछि। मंत्री जेहन व्यक्ति पदीय मर्यादा बिसरि कऽ सार्वजनिक स्थल में अभद्र गाली गलौज तथा धक्कामुक्की में उतरल कहैत हुनकर चारू दिस अखन खूब आलोचना भेल अछि। तऽ एम्हर मंत्री सिंह अपना के बदनाम करऽ लेल अमरेश सिंह किछु कार्यकर्ता के उकसा देने आरोप लगौने छनि। ओ कहलथि, हम नाश्ता खा कऽ आबि रहल छलहुँ, ओतऽ अचानक से आबि कऽ हमरा संग न्यू खोजने आ गाली गलौज में उतरऽ लागल। ओ व्यक्ति सबके अमरेश सिंह ओतऽ खटौने छनि। एना देखल जाय तऽ प्रदेश 2 के ई मंत्री मात्रे धक्का मुख्य आ गाली गलौज में उतरल पहिल घटना नहीं रहल अछि। एहिसँ पहिनहु तत्कालीन आर्थिक मामला तथा योजना मंत्री विजय यादव उद्योग वन पर्यटन तथा वातावरण मंत्रालय के सचिव बिना विधानंद झा के झापड़ मारने छलनि। मुख्यमंत्री लालबाबू राउत एकटा अंतर्वार्ता में अपशब्द बजने छलनि। तब सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह मंत्रालय के कुर्सी में बैस कऽ गाली गलौज कहि रहल वीडियो सेहो सार्वजनिक भेल। नवनियुक्त परराष्ट्रीय मंत्री डॉक्टर नारायण खड़का पद तथा गोपनीयता के शपथ लेने छनि। राष्ट्रपति भवन शीतल निवास में आयोजित एक समारोह के बीच राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी हुनका शपथ ग्रहण करौने छनि। मंगल दिन बैसल सत्तारूढ़ दल के शीर्ष नेता सबके बैसार में परराष्ट्रीय मंत्रालय में नेपाली कांग्रेस के दिस मंत्री बनाव सहमति भेलाक बाद प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा खड़का के नाम राष्ट्रपति समक्ष सिफारिश केने छलथि। शपथ ग्रहण समारोह में प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा, सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा, राष्ट्रीय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा, मंत्रीगण, संवैधानिक निकाय के उच्च पदाधिकारी लगायत के उपस्थिति देखल गेल छल। मंत्री खड़का के प्रधानमंत्री के सिफारिश में राष्ट्रपति आजू परराष्ट्रीय मंत्री में नियुक्त केने छनि। रौतहट में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से एक गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में रौतहट के देवाही गोनाही नगरपालिका वार्ड नंबर 6 के पप्पू पटेल रहल छनि। मृतक मौलापुर विद्युत प्राधिकरण में करार सेवा में फ्यूज सेवा में कार्यरत कर्मचारी छलनि। कठरिया से घुरि रहल क्रम में बीतल राति करीब 9:30 बजे अपने चलबैत आयल ना 42 प 71 42 नंबर के मोटरसाइकिल दुर्घटना भेला से हुनकर मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय मौलापुर जानकारी देलक अछि। दुर्घटना में गंभीर घायल पटेल के इलाज के लेल ल जा रहल समय बाटे में मृत्यु भेल अछि। मृतक के लाश पोस्टमार्टम के लेल जिला अस्पताल गौर में पठाओल गेल आ घटना विषय में थप अनुसंधान भ रहल रौतहट प्रहरी जानकारी देने अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा के अध्यक्ष उपेंद्र यादव राजनीतिक दल संबंधी अध्यादेश खारिज नहीं कयल गेल धरि सरकार में अपने सब नहीं जाय अडान लेने अछि। अध्यादेश खारिज कयलाक बाद मात्रे जसपा मंत्री के नाम पठाबऽ यादव बतौलनि। राजनीतिक दल संबंधी अध्यादेश खारिज करऽ के विकल्प नहीं अछि, ओ खारिज नहीं कयल गेल तऽ मंत्री पठाबऽ बात नहीं हैत हुनकर कहब अछि। मंत्रिपरिषद विस्तार संदर्भ में सत्तारूढ़ दल नेपाली कांग्रेस, माओवादी केंद्र आ नेकपा एकीकृत अपन पार्टी के बैसार कहि रहल अछि, मुदा जसपा अध्यादेश खारिज नहीं कयल धरि मंत्री के नाम नहीं पठाबऽ अडान के साथे आजू बैसार सेहो नहीं रखने छनि। यादव आजू जसपा के कोनो बैसार नहीं रहल बतौलनि तऽ ई अध्यादेश खारिज नहीं कयल गेल तऽ बहुदलीय व्यवस्था के खारिज होबऽ हुनकर कहब अछि। सर्लाही के ऊख उत्पादक किसान बीतल वर्ष बिक्री कयल गेल ऊख के अनुदान रकम अखन धरि पाबऽ नहि सकल छनि। सरकार बीतल वर्ष ऊख के मूल्य निर्धारण केने में ऊख उत्पादक किसान के प्रति क्विंटल 65 रुपया 28 पैसा अनुदान देबऽ घोषणा केने छलनि। उद्योगी संघ समय में भुगतानी नहीं पाबि कऽ हैरान भेल जिला के ऊख उत्पादक किसान के सरकार समेत अनुदान रकम भुगतानी में आलटार करऽ लागल नेपाल ऊख उत्पादक महासंघ के अध्यक्ष कपिल मुनि मैनाली जानकारी देने छनि। हुनकर अनुसार भुगतानी के झंझट से ऊख उत्पादक किसान ऊख खेती से निरुत्साहित होइत अन्य खेती दिस लागल अछि। एम्हर एमसर कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय सर्लाही के निमित्त प्रमुख दामोदर पौडेल अनुदान रकम वितरण के लेल 2 हप्ता पहिने कार्यालय रु 20 करोड़ 7 लाख बजेट प्राप्त भ चुकल जानकारी देलथि। ओ कहलथि अखन रोका भेल बजेट खुला भेल संगे दसैँ से पहिने ऊख उत्पादक किसान के अनुदान वितरण कयल जायत। काठमांडू उपत्यका सड़क विस्तार आयोजना बानेश्वर पप्पू कंस्ट्रक्शन के करीब 5 करोड़ रुपया जरिमाना सहित 7 दिन भीतर उपस्थित होबय निर्देशन देने अछि। 3 कोने पुल अलपत्र छोड़ने कहैत कंपनी क्षतिपूर्ति असूल कर लागल अछि। बुधदिन सूचना निकालैत आयोजना हिसाब कर के लेल कंपनी के आधिकारिक व्यक्ति के कंपनी के छाप आ परिचय पत्र सहित 7 दिन भीतर कार्यालय में संपर्क राखत जानकारी देने अछि। असार 22 गते कार्यालय विभिन्न मिति सब में हुलाक मार्ग मार्फत पत्राचार केलो पर ठेकाना नहीं भेटल कहैत फिर्ता आब सूचना में उल्लेख कयल गेल अछि। आयोजना आ कंपनी के बीच में डिजाइन एंड बिल्ड प्रक्रिया से नेटवर्क आर्क ब्रिज निर्माण कर 2071 पुस 4 में समझौता कयल गेल छल। कंपनी करार दायित्व पूरा कर नहीं सकला से 2076 अगहन 3 गते खरीद समझौता अंत्य केने छल। गुणस्तरहीन काज केलाक बाद आयोजना ठेका रद्द केने अछि त कंपनी काज नहीं केने काज केने पैसा भुगतानी ल चुकल अछि, मुदा मोबिलाइजेशन के ब्याज आ ठेका तोड़ला से राज्य के 5 करोड़ के थप दायित्व सिर्जना भेल अछि त आयोजना के इंजीनियर अशोक यादव कहलनि। पप्पू संग अशुल्क ई पुल पुनः निर्माण के प्रक्रिया आगा बढ़ाए पप्पू केने काज में एकटा पाइल सहित के संरचना काज लागत देखल गेल आयोजना जानकारी देने अछि। जाहि बापत करीब 6 करोड़ भुगतानी पेने अछि। काज लागत संरचना स्वीकार क बाकी निर्माण के लेल ठेका आह्वान भ चुकल आ अखन ई ठेका मूल्यांकन के चरण में रहल अछि। देश भर के मौसम आंशिक से सामान्य बदली भेल अछि। बागमती, लुम्बिनी आ सुदूर पश्चिम प्रदेश के किछु ठाम में पानि पड़ि रहल अछि त आजू दोपहर में ई प्रदेश में प्रदेश 1 में सेहो पानि पड़य मौसमविद समीर श्रेष्ठ जानकारी देने छनि। तहिना राति में गंडकी, बागमती आ लुम्बिनी, कर्णाली तहिना सुदूर पश्चिम प्रदेश के किछु ठाम में पानि पड़त। एहिठाम में मध्यम प्रकारक वर्षा होबय संभावना रहल मौसमविद श्रेष्ठ जानकारी देलनि त हुनकर अनुसार आजू आ काल्हि दिन से बेसी राति के समय में अधिक पानि पड़त संभावना देखल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बुध दिन सोना के दाम तोला में 900 रुपया से बढ़ल अछि। मंगल दिन 82,200 रुपया में कारोबार भेल छापाबाल सोना आय 90,100 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। आजू के लेल तेजाबी सोना के दाम 89,650 रुपया तोकल गेल अछि त चांदी के दाम सेहो 25 रुपया से बढ़ल अछि। मंगल दिन तोला में 1140 रुपया में कारोबार भेल चांदी आय दाम 25 रुपया से बढ़िकर 1165 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान के 2 गोटे संदिग्ध व्यक्ति पकड़लाक बाद भारत रक्सौल में प्रहरी चेक जांच के तीव्रता देने अछि। बिहार में आतंकवादी हमला होबय कहैत समस्तीपुर, दरभंगा, सीतामढ़ी, सुपौल, मोतिहारी, बेतिया, मुजफ्फरपुर, खगड़िया, मधुबनी, बेसुगराय, सहरसा, मधेपुरा, पूर्णिया लगायत के स्थान में प्रहरी चेक जांच के तीव्रता देने अछि। आतंकवादी हमला होबय कहैत रेलवे सुरक्षा बल के मंडल सुरक्षा आयुक्त बिहार सुबेर के 13 जिला के एसपी आ रेल पुलिस के सतर्क होबय आदेश सेहो देल गेल अछि। जाहि क्रम में प्रहरी रेल के यात्री सबके चेक जांच में सेहो तीव्रता देबय लागल अछि। दिल्ली प्रहरी 6 गोटे आतंकवादी के पूछताछ केलाक बाद आईएसआई के हुमैदुर रहमान आ जाकिर शेख के नियंत्रण में लेल गेल छल। दुनू गोटे पकड़ेलाक बाद भारत बिहार के आतंकवादी हमला होबय कहने में प्रहरी चेक जांच में तीव्रता देने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।